गेलै जोर बोखार से तऽ दिए धधाए चुप कैला ओ आ चुप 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 ल जेबै डॉक्टर ल देखै छी ई बुखार से जल रहल है आ एगो के होश नहीं है दारू पीते के पीते कत्ता रही के जाने गेले घर में मरी है के जरी कोनो चिंते नहीं कर फुटा के ये दीदी कनी बुआ के राखो त हम आबै छी। बकरी वाली सबके तऽ ठकाने नहि उठै छै, एको रत्ती लाज विचार नहि होइ छै जे कतेक मेहनत पड़ै छै खेती करैमे, आ लगमे जाकऽ बकरी ठोकि देतै जे गहूँम खेतै। एको रत्ती विचार नहि होइ छै बकरी वाली सब। तब कहै छै कि जे बकरी पोसल गलगरि मुगी आरो गहूँम कतऽ जाकऽ बकरीके ठोकि दै छै आ गहूँम खाइत रहै छै बकरी। बुझाइ छै आब साँझ तक एहिठाम बैठऽ पड़तै, एहिठाम पहरा करऽ पड़तै। ई बकरी वाली सब ओना नहि बुझतै। ए थाकियो गेल बुलैत बुलैत। अरे भला जे ने करे ई बकरी वाली सब। गोर लगै छी काका। की बात छौ? हम तऽ हिनकर घर गेल छली। हम ओ जे कहलकै जे चौरी दिस गेल छी, ओहि दुआरे हम एलियै एम्हर चौरी दिस। की बात छौ? हिनका तऽ थाहे है जे हमरा घरमे केहन चलि रहल है स्थिति। मर्दाबाके कोनो तऽ घरके चिन्ते सब नहि है। हमरा बचबाके बड़ तबियत खराब है, बोखारसँ तऽ देह जरै है आ थर थर काँपै है। कहलियै जे कनि मनि पाइ देती तऽ हम चेक कराइतियै बौआके। से तऽ हमरा बुझले छह जे तोहर घरवला दौड़पिया छह। अखनो घर पर नहि छै आ बच्चा बोखारसँ मरि रहल है आ ओकरा तऽ कोनो चिन्ते नहि है। आ डॉक्टर लग लऽ जेबै तऽ पाइ कौड़ी तऽ चाही दबाइ बीरोके लागे, आ घरमे फुट्टी कौड़ी नहि है। कनि मनि 300-400 रुपैआ छिथू छलै तऽ मर्दाबा जाके दारू पी लेलकै, गर गन्हा बकरी पठरू सब बेच बाचि लेलकै। हमरा तऽ कतहु नहि फुराइए, पेटो पर आफत पड़ि गेल छै। आब हम बड़ आस लगाके हिनका लऽ एलियै, हमरा निराश नहि करथुन। ठीक छै, चिन्ता नहि कर। समाज कथी लए रहै छै? एही बड़ बेगरता लए ने। कोनो इमरजेंसी भेलै तऽ समाजके काज छै जे मदद कए देनाइ। ओहि वास्ते चिन्ता नहि लए लए। तऽ एखन तऽ घरमे तऽ नहि छिअ। जे हेतै से दऽ देथुन। हैया लए, खरच हेतऽ तऽ खरच करिहऽ, बचतऽ तऽ फेर फिरता कए दिहऽ, आ नहि जे घटतै तब देखल हेतै। जेतै। हम जल्दिए ई पाइ हम लौटाबऽके कोशिश करबै। हेतै तऽ हम जाइ छी। बेस, जा। ई तऽ दरपिया भैयाके कनिया छै। कोनो भाँज एहि बुढ़बा संगे गड़बड़ ने छै। जाइ छै दरपिया भैयाके कहबै आइ। असगरवा भैया अपना दारू पी के तऽ बौआइ छ। दारू पी है के? दारू पी है। तऽ सुन ना। करबा। बाद में बुढ़वा संगे तोहर मौगी बात करैत रहो। हर्ष हर्ष में भाई जगरस। सही कहै छु, धनराज बुढ़वा छौ ने। धन धन धनराज बुबा। हाँ, ओकरे से बात करैत देखलियो हम। ओ मौगी बात कर रहल छु? हाँ। बुढ़वा से? हाँ। ओ मौगी बुढ़वा से बात कर रहल छौ? तू देख लिया, कांड फोड़ देब ओकरा हम। जो घर से निकाल देब हम। जो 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 समझाया जो। आई बा, हमरा बारह बारह घुमाबी ना, बारह बारह बुझी। तू हमरा कह देला तो एकदम हमर दोस्त भाई छ के समाज के लोग। बहुत बहुत धन्यवाद तोरा। आइ वही मौके के देखे कल्याण ना। पहले कह रहल छ डांस तार के देखबै हम आय अगे आय अगे आगा जाय अगे एक बाप के बैठ जाए निकाल बाहर तोरा हम न डांस कर न डांस अरे निकाल निकाल बाहर कथी भेलै एकरा आय आ हमरा ना कहने के दियो कथी भेलै परमोटा के हाथ के हमरा कहे त कथी देखलिए कोनो बाप उल्टा तोरा कोतवाल के दादा हम पूछै छियै हमरा तू घर बाहर कर दे तू अरे जा आ तू तू कहीं कर दे घर में बोल कथी करै छी आय हमरा सब बात मालूम भऽ गेलो कथी मालूम भऽ गेल ए भाई आदमी ककार घर के चल तू कहता इज्जत पुरा दे पुरा दे तू दारू पीछे चौके चौके तू आई तो तोकर माँ पीछे हां अभी चुप एक बाप के बेटी दे चुप लाज नहीं लगे कर लाज नहीं लगे चुप लाज नहीं लगे चुप कौन का हो फाजी फाजी लगाए घर में जला दो घर जला दो दारू पी के ढलेल भऽ गेल गोर फुटा चिल्ला के चिल्ला हमरा एते दिन यार वार मजावा नहीं बुझी तो कथी भेल गोर फुटा जेना बाली से आय अरे पूछ काची ने भाले से पूछ तऽ कथी भेल से कह ना फुसुर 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 करे छै तू गई उम्र का इलाज निकाल छै बाप का उम्र का तो बाप के नहीं तोरा बाप के उम्र का तो फुसुर फुसुर दिल तोड़ देला हम तोड़ देला रोकोर फुटा तोरा पास दिले कहाँ जे टूटतो तोड़ फुसुर फुसुर कथी कथी फुसुर फुसुर ओए बुढ़वाला धनराज बुढ़वाला चोरी में कर कर रहा बोल रोकोर फुटा पकड़ ले तोरा तू पकड़ ले बहुत खत्म थे तू बर्बादी छै आय घर में मरी छै एकरा जे चिंता है आ भागै छै ओइ भट्ठी वाली ला दारू पिया मारे कहाँ मारे कहाँ मारे कौन कहाँ कहाँ मार गया कहाँ कहाँ जाओ भाग हमरा घर से दे हमरा बाप का दे ए ए ए ए कथी ले मारै छी रे ए, ए कथी ले मारै छी तू हमरा घर कहीं करे रहा ए हम मारी चाहे फांसी लगा दी तू बीच में बोले वाला क्या सब दारू पीनाइ बाहर कए दो मुँहे में ठुसि देबो लाठी बुझली की मुंह में बस कहीं बैठ चुपचाप बैठ रह तोहर सब कारनामा बुझै छियै हम बेस खबरदार गलती बात नहि बाज गलती बात हम नहीं तू बजै छै गलती बात हम गलती बात बाजै छियै तू ही अपन एज के कनको ने ख्याल कर हम भेलौ की लोग सुनतो ना खखार के भेलौ की से बाज ने रे भले कथी हाँ की हम नहीं बुझै छियै हमरा ई मौगी जो रे ई छुथार ई छुथार नहीं जो रे तू कह दे फुसुर फुसुर करे सा ए धन तोहर घरवाली छौ जे जान बचल छौ नहीं तऽ तू खपर पर के खर बेच लेबी कहिया तू ओकरा सपोर्ट में बोला नहीं बुढ़वा ए सपोर्ट में बाजै छियै बेइज्जती बेइज्जती करेबा तोहर बच्चा बेमार छौ तैं उ गेल रहै हाँ एकोटा टका घरमे नहि छै एको पैसा हाँ सब बेच के खा गेलही आ दारू पी के बौआल घुरै छी हैं भजियाल घुरै छी आ उल्टे आबै छी घरमे तऽ घरवालीके मारै छी अरे ए लाज नहि होइ छौ तोर की हैं आ उल्टे हमरा पर दोख लगबै छी अरे उल्टे चोर कोतवालके डाँटे अरे जकरे खातिर चोर केलू सएह कहै चोरा हैं तोहर बच्चाके ओतऽ जान पर खतरा छौ हैं से तोरा होशे नहि छौ तू जे जाइ छै दारू पियै लए सब कुछो बेच बाचि कऽ दारू पियै छी आ आब तऽ घरवालीके हकन कनबै छी तोरा जे एको रत्ती लाज विचार नहि होइ छौ उल्टे हमरा पर आरोप लगबै छी बेटी आ पुतोहुमे कोन अन्तर छै कहतक गाम घरमे हम ककरा बेटी पुतोहु दिस तक कहियो देखने हेबै आ तू एहि उमरमे हमरा तू एहन दोख लगबै छह ओहो तऽ बेटिए छियै पुतोहु बेटी नहि होइ छै रे एकटा बात बुझि ले भाबो भगिनी आ पुतोहु एकरा जे कुदृष्टिसँ जे देखै छै ओकरा भगवानो ने माफ करै छै हैं कहतक गाममे ककरा पुतोहु पर हम नजरि देलियै जे हमरा एहि उमरमे तू आरोप लगबै छै हैं एको रत्ती लाज नहि होइ छौ निर्लज छै अपना आ दोख लगबै छै हमरा हैं आइ हम नहि रहितियौ तऽ बच्चा की दशा हेतियौ हैं जो रे कुल बरना छी ई के दारू पी के बर्बाद कए देली घरके भाइ काका। बिचकाबै छी अखन काका कानै कान लगै छी छी, गोर लागै छी आइ हम नहि रहितियै तऽ की दशा हेतियै? गलती भऽ गेलै काका गलती के। भए गेलै। हाँ? एहन बात के शंका है सर, लम्बू ना लम्बू पंचायत टोल के। हाँ हाँ। उ सार हमरा गलत गलत बात कह देलक कि तोहर घर वाले तोरे नाम कहल के फुसुर फुसुर करी तोरे बात मन में, मन में दुख लागल काका के, मन में दुख लागल। माफ कर दा काका, माफ कर दा। ले कह तऽ तोरा कोइ कहि देतौ जे कौआ कान लए कऽ भागि गेलौ, तू अपन कान देखबही कि कौआ के खियारबही? आँय, ओ तऽ बुझै छै जे ई दारू पियै छै, एकरा जएह कहबै सएह बुझि जेतै। काका, सब बात कहि दो कि हमरा माफ कर दा। माफी हमरा से की मांगै छै? मांग ओहि घरके लक्ष्मी से जे आइ तोहर घर बचल छौ। अरे अरे आ गलती भऽ गेलै, गलती भऽ गेलै के माफ कर दो। स्थिर रहू ना, केना देह पर पलरै छी? माफ, माफ कर दो के, माफ कर दो। छोड़ो, जान जान सर, दिमाग खराब सर, माफ कर दो। हाँ, ठीक है, भेलै। भेलै ना? हाँ। काका बैठा ने। कनिया कहि दैया जिनसे दारू नहि पीबै, कहि दै। बैठा ने, चाय पी के चला। हाँ। अरे दारू, दारू नहीं पीबै। हाँ। अब जलखाई करा ना, मरुआ के रोटी चटनी है कि दे ना, ये के मरुआ के रोटी दे ना काका, मरुआ के रोटी। लोग मरुआ रोटी खराब बुझै छै, लोग बुझै छै एहिमे प्रशस्त मात्रामे प्रोटीन होइ छै मरुआमे। मरुआ राज बनेली के दुनू प्राणी दे ने, एगो बुढ़वा के दे दे ने मरुआ के। हाँ, एकटा बात कान खोलि कऽ सुनि ले, आइ दिनके बाद जो एहन घटना हम देखलियौ तऽ तोरा टांग हाथ तोड़ि कऽ पुलिस लग पठा देबौ ओतऽ थाना। ला कनिया, एकरा मुँह तूँह धुआबह, हम जाइ छी आब घर दिस।